सर तीन आदमी चलल छै अपने हेलमेट केना लगेलियै हम हेलमेट लाइसेंस ब्लू बुक नहि बोकै छियै सर कथी लए ने बोकै छियै सर परिचय दियौ हैं, कम से कम हेलमेट बिल और बुक एकटा बात अहाँ सुन लियौ अरे करे के बेटा नहि छै मेजर मेजर मेयर साहब कथी करै छै मेयर साहब हेलमेट न लगबै ला कहने छै कि बिल बुक न बोकेला कहने छै लाइसेंस न कहने छै बोकेला मेयर साहब बोलू तऽ अरे गाम घर में गाड़ी चढ़ै छै तऽ ब्लू बुक आ लाइसेंस बोकबै यौ रोड पर एबै तऽ लाइसेंस बिल बुक अहाँके बोकऽ पड़तै हेलमेट लगबऽ पड़तै तीन आदमी के सवारी नहि करऽ पड़तै सर नहि चढ़ू तीन आदमी तीन आदमी एकटा चढ़ै बात छै अहाँ बुझलियै एक्सीडेंट एक भऽ फोन में अहाँ दिल्ली चलि जेबै एक के अच्छा फोन में। कानून एक फोन दिए नहि जेबै दिल्ली हम कानून में व्यवस्था छै हमरा नेपाल सरकार जे आदेश देने छै ओहि अनुसार से हम कार्यान्वयन करै छियै हम अपने सबके जितना बुझै छै तऽ एस पी साहबके सी डी ओ साहबके अपने सब फोन करू अपनेके सही साहब हमरा सबके तीन आदमी चढ़ै छै लाइसेंस नहि बोकने रहै छै हेलमेट नहि लगेने रहै छै तऽ हमरा जे छै से साहब पकड़ै छै ए, चल, बैठ कहै छै जा। तीन आदमी नहि बैठ जा, चढ़ू ए, केना नहि हेतै, नहि चढ़ू नहि चढ़ू नहि चढ़ू नहि चढ़ू यौ नहि चढ़ू नहि सर, हेतै गाम नहि में आइ हेतै। तक अरे लाइसेंस राधा मोबाइल दे मोबाइल ना दे रे अच्छा, फिर कानून फोन करे करू दे रे फोन करू कथी मेयर साहब कथी हाँ, कहने छै करै नहि लगबै लए कहने छै से कहू कानून व्यवस्था छै कहू कानून में कतऽ लिखने छै मेयर साहब के बेटा कानून कानून नहि मेयर बुझै साहब के छै। आदमी नहि लगाबक चाही हेलमेट नहि लगाबक चाही बिल बुक नहि अथी करक चाही ओ हेतै से देखो तऽ हमरा कहाँ छै कोन नियममे छै आजादीके यौ मात्रा सर बहुत बोलै छी अहाँ बहुत सुनि लेलहुँ हम अरे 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 रे एक फोन बुझै में छियै? सीट चेंज लगऽ पड़तै सर हेलमेट अपने सबके ओना नहि हेतै आजादीके मात्रामे सवारी दुर्घटना होइ छै आदमीके जान जाइ छै एक्सीडेंट हेबै यहाँके बाल बच्चा यहाँके परिवार दुखद मानतै हमरा सबके समझै बुझै के हम हेलो समझै बुझेबै एक मिनट एक मिनट हेलो हाँ बाबू अब देखी ना गाड़ी पकड़ लेने जे इतना लाइसेंस नहीं जे हेलमेट आर नहीं लगेने जे आब तोरा प्रहरी से आप जे छोड़बे न करे जे ए घरे में रह गेले लाइसेंस आरू हेलमेट आरू हाय लफुआ छियै कह दहन एक बेर नहीं कहबो रे बाबू कहै छै लाइसेंस आ हेलमेट किया न लेली ओ से कहै छै रे तऽ मेयर बना की भेलै बाबू कहलुआ एहन समयमे काम नहि देतै तऽ एको बेर कह न आ गलती कम भए गेलै तऽ आब बार बार ए, तोरी गो कहै छै नहि छोड़तो तऽ हम की करबो रे देखू अपने सब ने कानून हम सब चांस अपने सबके देबै कम से कम अपने सब मेयर साहब के बच्चा छियै तऽ कहै छै हेलमेट हमर बाबू लाइसेंस कहै छै बिल किया बुक नहि लगाउ। लेली लाइसेंस आ हेलमेट कानून देखै छै मेयर साहब कानून में लिखल छै प्रश्न कि हेलमेट लगाओ तीन आदमी मोटरसाइकिल में सवार नहीं करू लाइसेंस बिल बुक अपन कागज पत्र से पूरा टंच करके राखू काल्हि कोनो सवारी दुर्घटना हेतै अकाल में आदमी सबके मृत्यु भऽ रहल छै एखन ताहि दुआरे सवारी दुर्घटना न्यून करैके लेल हेडक्वार्टर प्रदेश जिला प्रहरी कार्यालय सी डी ओ साहबबाट पटक पटक निर्देशन भऽ रहल छै कि सवारी दुर्घटना न्यूनीकरण होबक चाही कि मानि लिअ हेलमेट अनिवार्य लेबाक चाही लाइसेंस प्रत्येक व्यक्तिके होबक चाही ड्राइवरके लाइसेंस होबक चाही तीन आदमी गाड़ीमे सवार नहि होबक चाही लाइसेंस बिल बुक एकदम टंच रखैके चाही ड्राइवरके जौन आदमी गाड़ी चलाबै है ओकरा सबके ई कागज पत्र एकदम टंच रहैके चाही और हे आइ दिना से लाइसेंस आ बिल बुक कहै छै रे कथी कहै छै रे ब्लू बुक भैया ब्लू बुक आ हेलमेट लगा के बस गलती भए गेलै सर माफ ठीक छै अपने सब माफी मांगे छियै गलती स्वीकारलियै तऽ एक बेर अहाँ सबके हमरा मौका मिलतै समझाइ बुझाइ करैके लेकिन आइ तारीखसँ एहन काम नहि करबै अपने सब कम से कम गाड़ीमे आबै छै चढ़ै छै तऽ हेलमेट बिल बुक लाइसेंस अनिवार्य बोकिके सवारी यात्रा करू यात्रा सफल हेतै अहाँ सबके तीन आदमी न चढ़ब तीन आदमी चढ़ेबै घटना दुर्घटना भए जाइ छै अकालमे आदमीके मृत्यु भऽ रहल छै अहूँ सब देखैत हेबै कि घर परिवार जे छै से एकदम नाश भए जाइ छै आदमीके ओहि जगह के कहलियै हेलमेट ला ले बकले रहा के तऽ कहलियै तोहर बाबू मेजर छियौ तऽ कथी हेतै हेलमेट मेजर छै अग्नि सब मेजर डोजर भए गेलै यौ अब का बाबुओ कहै छै जे हेलमेट केन लगेली लाइसेंस केन लेली तोरे गलती जो अब की जो भेला भैया अपनो रे खातिर कहै छौ ने अगर गाड़ी चलबै छै हमर गिर जेबै तऽ हमरे कपार ने फुटतै ओकर थोड़ी फुटतै सर हे और कान छोड़ पकड़ै ठीक छै छी ठीक छै सर। कान न पकड़ू एक बेर चांस देबै अपनी सबके मौका देबै हम आइ तारीख से एहन घटना नहि करू एहन जे गलत काम नहीं नहि ते नहीं ते करू नहीं ते नहीं लेकिन अखनी अहाँ सबके फाइन काटते ट्रैफिक 1500 रुपया 2000 रुपया फाइन काटि देतै तीन आदमी चढ़ेके सवारी यातायात व्यवस्था एहन में तीन आदमी चढ़ेके नहि छै नियम सवारी यातायात व्यवस्था एहन में यहाँ हेलमेट लाइसेंस अपने ड्राइवर छियै ओए छड़ा के कहै छै कि तू अपने नहीं जे छड़ा करू से के आइ तारीख से नहि करू हम एक बेर अपने सब हमरा सब मांगलियै अपने सब गलती स्वीकार केलियै तऽ अपने सबके हम एक बेर मौका हम दऽ सकै छी, लेकिन एहि तारीख से अपने सब ई काम न करबै। हेतै हेतै, चल। से जाओ एक बेर लागे ना ना, एक आदमी मात्र जाओ, जाओ एक आदमी और आदमी पैदल जाओ, एक आदमी तीन आदमी न चढ़ेला मिलते ना मिलते, चढ़ेला चढ़ेला तीन आदमी के ना मिलते। आए तारीख से एहन काम न करबै, एक लेल बेर छूट दै छी अहाँ सबके। भैया तू नहि जेबह? चल ना। तीन आदमी ने चढ़ो, एक आदमी जाओ, एक आदमी उतर जाओ, एक आदमी मात्र ड्राइवर गाड़ी लगे जेतै, अपने उतर जाओ। दुई ना आदमी चढ़ेला हम मिलतै। आजू लेटे जेबै। हाँ लेते जेतै, यहाँ झरू तीन आदमी न चढ़ेला मिलते, ड्राइवर के छोड़ दियौ। हम दुई आदमी दुइये जेतै ना। आदमी छियै। ले जाओ एक बेर यहाँ सबके ये गलती मानल ये, एक बेर हमरा से सुधार करे के मौका दिअ पड़तै। आइ तारीख से अपने सभी गलती न करबै, हेतै आइ तारीख से गलती करबै अठारो हेतै, सवारी दुर्घटना भऽ जेतै। यहाँ घर में बाल बच्चा, यहाँ के माय, यहाँ के परिवार, यहाँ के बहन, यहाँ के इष्ट मित्र बड़ा दुखद घटना मांगते ठीके कहै छौ, ठीके मानतै। कहै छौ। तऽ ताहि दुआरे आइ तारीख से एहन काम नहि करू। चढ़ै छी तऽ कम से कम हेलमेट लगाउ, दू आदमी सवार हो मोटरसाइकिल में, तीन आदमी सवार यात्रा में। सर भोज खाय लए जाइ छै, भोज हुइ जेतै सर। ना ना सुनू, भोज कुछो खाय लए जाइ छै तऽ कम से कम अपने हेलमेट लगा तीन आदमी सवार नहि करियौ सर, तीन आदमी सवार करबै। कहैत रहियै। सवार यात्रा जोखिम पूर्ण यात्रा है, तीन आदमी के दुई आदमी मात्र चढ़ू, दुई आदमी मात्र हेतै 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 चढ़ू। सर। जल्दी एक बेर सोचै के मौका अपने के मिलतै। बंद तीन रे। आदमी नहि चढ़े, तीन आदमी नहि हेतै सर, तीन आदमी नहि, चल ना, आबै छियै हम। तीन आदमी नहि हेतै। अरे रुक रे, हे रे। अरे, हे रे। यो पुलिस हमरे दूध दे यार, भोजे छूट जेते। हे रे हे, अरे रुक ना रे, अरे रुक ना रे, सीटियो आरू चले जे, चढ़ी लेबा।